एगो दल गोदाना तोरी का एगो दल गोदाना। वैसा एक बैग और पियो ना, एक बैग और पियो। हाँ हाँ भऽ गेल तोरा साइकिल। हाँ, बुरा बुरा मानो। बाबूजी होली है। हाँ, बुरा न मानो, होली होली है। होली है, होली है। के छी? हम छी मेहमान। हाँ, मेहमान छी। खुश रहो, खुश रहो। हाँ हाँ, भौजी कहाँ है? हाँ, घर में तेना जाना। भौजी घर में है? जाओ जाओ, हाँ घर में। भौजी रे, भौजी। मेहमान ये? हाँ। आँय, बाप रे बाप, पहले से केना एकदम एली? रंग में रंगायल पोतायल छी। की करू, देखै छी ने गाँव घर में केहन है, माथा दुखाइ छल तऽ ला कऽ सुति रहलियै यऽ। मानै छै देर सब देखै छै हमर तते है से नहि मानत बिना होली खेलनी। नहि नहि भाभी, कनिका कनिका करैत करैत ऊ लगेलक तऽ ऊ लगेलक, ऊ लगेलक, केकरा माना करियै हम आब ओते? तऽ हमरा लगाबू के नहि मन करे है। एना आब कैलाइयो। आब कोनो जगहे नहि छूटल है, हम कहाँ पर लगाव रो? हाँ? लगाइले पर लगाओ, कहाँ पर लगाए? लगायल पर लगावे में नहीं ना मन लगे, जता नहीं कोई लगेने रहे तता लगावे ओही में मन अच्छा लगे, लगे। जहाँ के समझ में नहीं है। हे। हाँ। हमरा माथा बड़ दुखाया, कनिए लगाए रुक, हमरा लेबे दी। अहाँ तऽ पूरा रंगाइले अइली। की कर, रास्ता पेरा में सब लगा देलके। हमरो गाँव में भौजी सब ने होली है, बुरा न मानो, होली है। ली, घर पर सब कोई ठीक है ना? हाँ, सब कोई ठीक है भौजी, और लगबे दिया ना प्रेम से। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। तबियत हमरा मन भारी लगे। छोड़ रह ना। रह अरे दियौ ना। कते दिन के बाद नंदोसी अहाँ के आयल हन। नहीं नहीं नहीं, रह दियौ, भऽ गेलै तऽ कनियो लागल तऽ बहुत भौजी लागल तैयो तबियत एकदम भारी लागल। होली के मतलब है कि एकदम उठा के बाजार के एकदम बढ़िया से होली ओ खेलबै। ना नहीं खेलै छै लोग जते साँझ से खेलत तते। सुनू छोड़ू ना भौजी। नहीं, रह दी, रह दी। भौजी। ए छोड़ू नहीं ये। रुकू ना। ए छोड़ू नहीं ये। ये देखी तऽ केना करै छै ना, कहीं जो देखी तऽ, देखी तऽ ये। रुक जाना, बुरा ना ये रह मानो, होली है। रह दी के माय ये, देखी तऽ के मर्दावा पी लेने तऽ बट्टा काट के रहै की। छोड़ू नहीं ये। रुकू ना, जब तक लगरबै बट्टा बट्टा केना होली करै के छै। मजा के नहीं एते। फुफा। अरे तू केना घुस गेलियै मेरे? लगावा लगावा। हे, जो बाहर, जो बाहर जो। रे जो ना। कनी हम लगेबै होली। कुछो नहीं देखली। हाँ। देखी तऽ माय बेटा। ना। जो जो जो। बैठल छियै। जो ना बाहर, जो ना। बैठल छियै। पाँच रे जो ना, जो। 5 रुपया लेके पहले केकरा अब नहीं 5 कही। रुपया नहीं लेब। हाँ? 100 रुपया लेब। अरे खुला पैसा नहीं है, 500 बाद में जाके देबै जब होली। कहबै। केकरा कहबी? पप्पा के। नहीं, पापा के नहीं कहले। उ तेहन सकी मर्दावा है कि देखते तऽ चाची कहेला। जो, रे कहबो करू, रे नहीं कही रे। पागल ये हमरा छौड़ा। तऽ डर लगे, कहि देतै ये। अरे की हमर मर्दा कहतै? बड़ सकीन है। अरे कहबो करते तऽ की हैं, ननद ननदोसी के आ छोड़ भाई सरोजनी के बोली। सुनली ने की कहलकै हमर पटवा? की कहलकै? पकड़ने छलै। हाँ। कहाँ गेल हो बाबू? की हैया सुतल है? ओ बाबू, ओ ए बाबू, ओ बाबू। की बात है रे, की बात है? उठा ना। हैं? मम्मी के हैं? भरि पंजा के छेना पकड़ने। हैं? घर में। की कहली रे? हम देखलिए खिड़की में है। फेर से एक बेर की देखली? उठा ना। मम्मी के छेना पकड़ने भरि पंजा के। भरि पंजा के? हाँ। खोखा तेरा मम्मी के। हाँ। के ओकर ई मतलब चलो। किया हमरा ठीक से भरे नहीं दै है। आय आई नमहर माछ से भरि पाना के धरा करन खेलक हन। हाँ? चला ओकरा ठीक कऽ देबै हम। की मजा आ नमहनमा हम नहि रहै छी तऽ घरमे घुसि जा। ए मंगला, आ तार खा, तार खा। पहिले एकरा छल बुढ़वा से पहिले निपटे नहि हमरा। ए बाबू, बाबू, ए बाबू, ए एकरा कहै छलै कि घर छोड़ के कतौ नहि जइह, आ ई बेरदावा केना घुसि गेल घरमे आ हमरा बहू के भरि पानि के धो लेलक। आ बाबू। गेट। ए उठ। ए उड़ने। उठ, क्या बैठा तोरा? तोरा तऽ कहने छलियै ना हम्म? जे घर छोड़ि कऽ कतौ नहि जइह। हे तोरे क्रिया कतौ नहि जेबो। कतौ नहि जेबह की? कतौ नहि जेबो। घर में घटना भऽ गेलै आ तोरा पता नहि है। घटना दोस्त की भेल? अपना देखते रहे ना। है अपना देखते रहे ना। हाँ दोस्त, हाँ दोस्त। हाँ, ए, कूल डाउन, कूल ए डाउन। फोचाय काका। हाँ बोल तू बेटा। हमरा बाबू के दारू पिया के बहसा देला हन। हम्म? खुद होश में नहीं रहे छ आ हमरा बाबू के बेहोश केना रहे छ? हे बस नहीं करे चल होली के पी ले। ए बाबू गज की भेलो आब? तोरा अंगना में रहैत हमरा बाप के भरि पाँच के नमनमा धरकै। हमर बेटा सबूत है, बुझला कि नहीं? हम्म? काल्हि गुना पंचायती करबै, पंचायती करबै। पंचायती? हमला भऽ गेलै तब पंचायती? मामी के घर से बाहर निकालि देबै। फुचाइ दोस्त, फुचाइ दोस्त, पंचायती बैठा। बैठा। आ मगे आ कहानी खर है, कहानी खर। ए गेट खोले दू ना हमरा। मार कहानी। हाँ तने ई मजा गए निकाल। भैया, भैया, ई की कर रहल छियै अहाँ? ए हाँ बाजू नहीं, बाजू नहीं यहाँ। भैया, ए, हाय, की भेल? भैया, भौजी के छोड़ दू ना, एना किया करै छियै अहाँ? हाय, कुछ के बोलू। आय, कथी ला एना कर दै छियै? तोरा कनिको शरम विचार भेला? है, भैया, कथी कलियै हमसे? कथी कलियै? की कहै छियै अहाँ? हमरा कर देबै? ठीक से धरे नहीं दै छै। ए आ ई नमन में तोरा भरि पाँच का धरतौ। भैया, किया मुँह सम्हारि के बाजू जे कहि दै छी। आय, हद से किया ज्यादा कहलकै नहि बढ़ू। अहाँके? ए नमन गलत बात हम नहीं बोलै छी। बड़ भाई छी तऽ हम इज्जत करै छी कुछो कह देली। बोलब, पीने छी। बेवड़ा पर अच्छा हम सब से छोड़ा। पूछा। के कहलक अहाँके ए, बतिया? सब बात के सबूत ई छड़ा हौ। ए छड़ा, हाँ। क्लियर बात बता, क्लियर बात बता। इधर तोरा 100 रुपया देने रहियो न, कहलियो छलै ई सब बात केकरो नहि कहै लए। हम तो 200 रुपया लेते हैं ना। 200 रुपया हम तोरा देबो, लेकिन ई बात केकरो नहि ने कभी ना। कहिए जे कुछो नहि भेलै, ठीक ए, है? अच्छा ना के फुसर फुसर एकरा से बतिया ने? हाँ ठीक है बाबू। जे बात हमरा कहले हन वह बात कही हन, बुझली कि नहीं? ई ने। हम्म। बोरे कथी कहि देले पप्पा की? देखै छी ड्रामा करै छौ। आय, एकेटा बेटा छै तू हमर आ तू हमरा मारि खेबे बाप से, इतना अच्छा लगतौ? एना करबी त हम छोड़ के चलि जेबो नानी हियाँ। ए, इधर आ। के फुसर फुसर मांगे से मतिया ठहरे के मतिया छा तुम ना मैं से? हे बाबू इधर आ। ए इधर आ, दादा के क्रिया को। है दोस्त, छोड़ ना। उठा। छोड़ ना। उठा तू। ए दोस्त। कते ड्रामा कैले पी क। दादा के क्रिया को। दादा के हाथ कि छोड़े गया तोरा? तू जे देखलिया से बात कर। जबरदस्ती हमरा बेटा के क्रिया खिया लिया, जबरदस्ती कैला क्रिया राम खिया बनबै लिया। छै जबरदस्ती? आँय? जबरदस्ती खिया लिया। काट। देख, जे बात तू हमरा ओ खेसारी वाला खेत में कहली हाँ। सएह बात तू खोल के हमरा कह। 500 रुपया देबो, 500। हाँ कहबै। बुझला? जल्दी कर, जल्दी खा। तो बाबू ई बात सही है। इधर सुन, सुन बाबू, तोरा 500 रुपया देतो, हम तोरा 1000 रुपया देबो, ई बात नहीं कही, ठीक हो? चल। हैं आ के फुसर फुसर बतिया ना? का की छै रे बाबू? हैं बाप पे हमर पागल है सा। आ हम्म, ठीक है। बाप कहल के तू साला कहली। जेहन देखै छै तेहन कहै छै। हे भगवान, अब हम जी का की करब? हैं? एकरा 9 महीना कोख में रखली। के एना ना ना हमर रखल के तू तू रखला हा। के रखल का? मैं ना। हैं मैं ना। से बात तऽ सहिए कहै छै। हमरे से बुझाय डायलॉग फ्लप्स निकलि गेलै, लेकिन तू गलत बात बजै छै। जे बात खेसारी खेत में कहली से कहा कहै ये छै रे? इहो कुछो नहीं छलो। ये सुन ना, इहो त फसकल हा पी कर रहले उल्टल त कहीं घर आवे लागी कहि देने होत बौआ। फूफा। की भेलो रे? बेसी बकचोदी नहीं करो। 500 रुपया देबा कि नहीं? तू बता भऽ गेल हन, पागल भऽ गेल हन? हाँ। पागल नहीं छै, तू सब पागल। हम छे पागल? जैसे कहेला पप्पा के। पप्पा के जैसी कहे? हम्म, पप्पा। के बात है रे? फूफा ना। हाँ। मम्मी के घर में छेड़ पकड़ने भर पा के। ओ, यह बात तू खेसारी वाला खेत में कहने छला? हाँ। आब ठहरा गेलै, ठहरा गेलै, ठहरा गेलै। ठीक नहि कऽ रहल छी तऽ कहि देली। हाँ, की ना ठीक कर रहल छियै? की ना ठीक कर रहल रहल छी हमरा? आँय? डॉक्टर देलक। ई मौका हमरा कहियो देख के छुए न देलक ठीक से। आइ तो पूरा छुबा लेला नमहरमा संगे। भैया साला जिया भरि पाजा के नहि धेने छलियै कऽ। अरे डरबा। देने छलै हमरा कहू। भौजी के रंग लगबै छलियै ना हाँ? तऽ भौजी इधर से इधर कचमच कचमच करै छल तऽ भौजी केना कऽ के पकड़ लेलियै। केना कऽ? एना कऽ के पकड़ लियै, एना कऽ के भरि पाजा केना कऽ के। आइ रे बाप, हाँ? आखिर भाई पंजाब के अहाँ झलियै ने यो। तऽ ओहिके बाद हम की कलियै? हाँ? हे? नम दोषी छियै तऽ नहि करबै? हाँ? न दोषी छियै तऽ अहाँ कुछो कऽ देबै। आ पिछाड़ी से धेने छलियै आ गाड़ियो से हमरा बहू के झलियै यहाँ। नहि। हाँ? अरे डरबा। देख आब तू झूठा पलट भऽ गेला। आइ से तोरा से रिश्ता नाता खत्म कर नहीं रहलियै। एना नहीं करू बुझली। हम्म। नन दोषी छलै तऽ होली में ना पी खा के खरू गलत नहीं है कल के साल भर के परब छै तऽ। I hate you, don't touch me. आइ दिन के बाद हम तोर से नहीं छियौ, बुझले कि नहीं? आ ना तू हमर बहू छे। ए बौआ। भौजी। डरबा। कागज ला कागज, बुझले कि नहीं? हाँ कागज ला। भौजी डरबा हम कथी जाइ ला छी, घर हमरे में से आयल छै? गलती भऽ गेल, बेकारे हम अहाँ के दूरा पर एली। एक तऽ एली कहली होली खेल के हंसी खुशी से खा पी के जायब, लेकिन भैया तऽ देखै छियै केहन इल्जाम लगा देला। आइ दिन के बाद हम कान पकड़ै छी जे अहाँ के दूरा पर हम कहियो इल्जाम चलब। है इधर आओ, इधर सुनू। भैया छोड़ू, बाप हमरा जाय से दिअ। पूछे दिया हमरा। ए बाबू के जा? तोरा कहलिया एतऽ पर उ जे जिम्मेवारी लऽ कऽ रह तऽ तू अपने पी कऽ देहो। हमरा क्रिया हा सच सच बतावा जे ई मर्दवा कखनी घर में घुसलै आ की की केलकै हमरा बहू संगे। जल्दी आहि रे बाप, देखियौ एको गो सबूत छलै बचल सेहो जे है पी कऽ उलरि गेलै। पी कऽ उलरि गेलै जे उठता ने तब अहाँके समाज कहता, बुझलियै? है मौगी सुन। कथी कहै छी? सुन, हम तोहर सैं छियौ, बुझलही? हम कहाँ कहै छी कि हमर दुश्मन छी? ई तोहर बेटा भेलौ आ तोरा दुनू के खातिर हम राति दिन कमा खटा कऽ जे है हड्डी तोड़ लेली दे के, बुझला कि नहीं? जे तोरा सबके कोनो तरह के दिक्कत नहीं होय। आ हमरा छोड़ के तू दोसरा मर्दावा से देह छुअबै छै, ई कोनो उचित बात है गे? आय बेटा के मान लेली, ई बेटा हमर वफादार, सब बात खोलि कऽ कहलक हन, सच्चाई देखलक हन आ सब हमरा आँखि के सामने में कहलक हन। ताहि दुआरे बेटा हमर इज्जत रखलक रखलक सुनू ना, हन। अहाँ केना बुझै छै कि अहे के बेटा या? हे? अहाँ केना बुझै छै कि अहे के बेटा या? केकर बेटा है? उहे ना पूछै छी, अहाँ की गारंटी लै छी कि हमरे बेटा या? अरे वाह, यानी हमर बेटा नहीं है। समझ जाओ एक बेर में। नेमान जी। हाँ भैया। नेमान जी। की कहै छी हमरा? अहाँ एकटा हमर सहारा छी। देखियौ कोन असमंजस में फंसल छी हम। बहु एहन बड़का सवाल हमरा से कऽ देलकै से हम फंसल छी बीच में। आब अहीं क्लियर बतैयौ कि ई छाड़ा केकर बेटा है? वो हम की जाने गेलै, अहाँ अपना बेटा से पूछियौ ना। बौआ। आ पप्पा। बौआ हमरे क्रिया हौ, बाबू छियौ हम तोहर। ससत बता तू केकर बेटा छे? बाबे ना कहते ई बात। के? बाबे ना कहते। बाबा कहते? हाँ। आई रौ बाप, बाबा कहते ई बात जे केकर बेटा छी? हाँ। यो चाचा, ये की छाड़ा कह रहले हैं? कहलखिन दादा बतेतै। ओ सही करल है, जब एकर बाबा उठते ने तबे उ समाज कह जे ककर बेटा छै। आई रौ बाप, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, सुराग खोजैत खोजैत थाकि गेलियै लेकिन सुराग नहि भेटलै, बुझलियै कि नहि? आब तऽ जबिये पता चलतै जब हमर बाप उठतै आ डिटेल बात बतेतै आखिरी बेटा केकर। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।